भोजन में शाकाहारी छी कि मांसाहारी? हम सर्वहारी छी। अच्छा, सब चीज पसंद करै छी। अपने के जे लोक सब कहलक मांसाहारी, तऽ मांसाहारी तऽ हमरा सबके तऽ साइंस के टीचर, बायोलॉजी टीचर, सिर्फ जे मांस खाइ ओकरा के मांसाहारी। शाकाहारी जे सिर्फ शाकाहारी, तऽ हम तऽ सब चीज खाइ छी। तऽ ताहि लेल अब पहिने सब बहुत कम कऽ देली नाम के लागी। अब कहियो काल हमरा सबके प्रोग्राम सबमे जाय पड़ै छै, साथी बैठऽ पड़ै है, तऽ एकटा मात्र नाम के लागी मांसाहारी छै। पहिले एतू के लोक सब जाइ छलैया लाल बाबू सर के ओहिठाम, चलू, हँ, माछ हेबे करतै। ओ सब ओ दिन सबके केना याद करबै? लोक सब केना अबै छला जखन ओतऽ यदु कुहा पहुँचै छलै, अपने माछ के तुरंत व्यवस्था केलहुँ? तऽ ओ हम नहि याद करै छी। जे ओ साथी मिलल ने, तऽ ओ अपने आप कहै छै, सर, हम अहाँके यहाँ खेने छी, अहाँ अपने हाथे, हमरा घरमे सब वैष्णव रहे, तऽ अहाँ अपने हाथे मछली बनेने छी, तऽ हाथके मछली तखन तऽ हमरा याद अबैया, मांस याद अबैया। तऽ हमरा की मतलब खाना बनबऽमे ओहोटा अपना हॉबी की कही ओकरा, रुचि अखनो तक हमरा खाना बनबऽमे आ अपना हाथसँ केकरो बनाके खिबऽमे जे आनंद अबैत रहै की, ताहि लागि हम। अच्छा, एखन भोजन सबसँ प्रिय भोजन की छै? तहिया तऽ छलै हाथ माछ खाइ बेसी पसन्द करै छलियै, एखन की प्रिय सबसँ? हम अहाँके बेसी एखन आब फल फूल बेसी पसन्द केलहुँ। अच्छा, फल फूल में? जी, फल फूल में खास कऽ मेवा भेल। अच्छा, अरनेवा। अरनेवा जकरा कहै छै लोक, ओकरा मेवा कहै छै। तकर बादमे छै अम्बा भेल, लताम जकरा कहै छै, या कोनो भी केला तऽ हम बराबर हमर दैनिक भोजन में चल मतलब। तऽ हम खास कऽ कनि विशेष तऽ फल फूल खेली। आ दूध दही? दूध दही तऽ उम्हर तऽ बड़ा नामी सब छलै ने। जी, तऽ पहिने तऽ दूध तऽ हमर बड़ी छलै मतलब, लेकिन की भेल अपने के विभिन्न बाहरी भोज खेलासँ आ जवानी जी का खाना खेलासँ गैस्ट्रिक कुछ हमरा प्रॉब्लम भऽ। तऽ गैस्ट्रिक प्रॉब्लम भेलासँ कनि सीरियसे भऽ गेल रही। तऽ काठमांडू हॉस्पिटलमे देखला पर तऽ डॉक्टर साहब कहलक कि जे दूधसँ अहाँके गैस बनिए से दूध अहाँ छोड़ि दियौ। तऽ हम दूध छोड़ि कऽ ओकरा सट्टामे दही खा रहल छी।